गाइस, स्वागत अछि हमर ई नवका ब्लॉगमे। तऽ केहन छी अहाँ सब? तऽ उम्मीद करै छी अहाँ सब बहुत नीक हैब। तऽ आइ छी महाशिवरात्रि, यानी माता पार्वती और शिवजी के आइ के दिन बियाह भेल छलनि हेँ, तऽ हुनकर आइ वेडिंग एनिवर्सरी छियै। ओना अगर बुझल जाओ, जेना हमरा अहाँ सबके होइ छै वेडिंग एनिवर्सरी, तऽ माता पार्वती और की कहै छै भोलानाथके छियनि, तऽ पूरा दुनिया मनबै छनि जे हुनके भरोसे ई दुनिया चलि रहल छै। तऽ ई ऋषु बाबू छथिन हमर। तऽ ऋषु बाबू पहिरने छथिन लहंगा और चोली। अच्छा लग रहा है? कोटी पता। हाँ, अभी ऋषु को ना अभी रेडी करूँगा आपको। तऽ ऋषु एखन रेडी नहि भेलखिन हेँ, तऽ फिलहाल एनाहिए हम हिनका तैयार केलियनि। तऽ हिनको तैयार करब तऽ अहाँ सबके जरूर हम देखायब। फिलहाल हमर पूजा भऽ गेल अछि घरमे, तऽ हम जा रहल छी मन्दिर पर, तऽ देखबै छी अहाँ सबके। तऽ हमर घरमे जे छै पूजा भऽ गेल छै, तऽ देख सकै छियै अहाँ सब, आओर आरतियो सब हमर भऽ गेलै सबटा। आओर ई मन्दिरके लेल हम ओरिएने छियै सबटा, आओर हम अपन पतिके वेट कऽ रहल छियै, कियाकि हम कहलियै अपना सब साथमे जायब, आइ भगवान जीके अभिषेक करबनि साथमे। की यौ? तऽ इहो नहा लेलथि एखने जस्ट, आओर हिनको आइ उपास छियनि, हमरो अछि। हम तऽ रातिमे नमक तमक किछु नहि खाइ छियै। छियनि आइ, हम रातिमे तऽ नमक तमक नहि खाइ छियै, रातिमे हम फलाहारे करै छियै, आओर ई ई जे छै नमक खाइ छथिन। तऽ अहूँ विश कऽ दियौ आइ जे छियै से। अहाँ सब आदमी के ई शिवरात्रि के, महाशिवरात्रि के बहुत बहुत शुभकामना। और अपना सब गाम में तऽ बहुत बढ़िया से मनबै छलियै। हाँ, याद ये हमरा ओ समय में जहन गाम में रहै छलियै तऽ पूरा पूरा मतलब बहुत रास मंदिर, जते भी मंदिर रहै छलै हँ आसपास के गाँव में, सौंसे जाइ छलियै हमरा सब। बुझियौ भोर से शुरू भऽ जाइ छलै हँ पूजा, तऽ साँझ तक पूजा होइते रहै छलै आओर सौंसे घूमै छलै। बस बस, एते नहि। तऽ जेना माता पार्वती आओर शिवजीके जोड़ी बनेने छथिन, तेना हमरो दुनूके माता पार्वती आओर शिवजी पर हमेशा कृपा रहै, हमरो दुनूके जोड़ी हरदम बनल रहे। तऽ भगवान से इएह आशीर्वाद मंगै छियनि, भगवान के कृपा बनल रहे हमरा दुनू ऊपर में, और अहाँ सब जे वीडियो देख रहल छी अहूँ सबके ऊपर में। भगवान भोलेनाथ का, माता पार्वती का अहाँ सबके ऊपर में आशीर्वाद बनल रहे, हमरा सभक परिवार के ऊपर में, सबके ऊपर में आशीर्वाद बनल रहे, और सब आदमी जे जतऽ छी सब आदमी खुश रही, अपन परिवार के संगे रही, इएह भगवान के कहै छियनि। तऽ ऋषु बहुत परेशान कऽ रहल अछि। तऽ चलू, हमसभ जाइ छी मन्दिर। तऽ मन्दिरोमे कनि अहाँ सबके देखायब हम किछो, आ एक दूटा फोटो सेहो हम बनायब, आओर अगर रील पॉसिबल हेतै तऽ रीलो इंस्टा पर हम पोस्ट करब। आइ जेना महाशिवरात्रिके छियै, शिवजीके गीत तऽ अहाँ सब जरूर देखबै। तऽ हमर ब्लॉगमे एखन बनल रहू, तऽ अहाँ सबके आइ महाशिवरात्रिमे हम की सब करै छियै सबटा अहाँ सबके देखायब। तऽ हम आबि गेल छी पूजा कऽ के। तऽ अहाँ सब देख सकै छियै, एते देर पहिले हमर केश छलै खुजल, तऽ हँइ हँइ के एलहुँ हँ, तऽ केश हम अपन समटलहुँ हँ, आओर इयरिंग सेहो हम खोलि लेलहुँ हँ। तऽ बहुत ज्यादा अथी लगै छलै। आब तऽ गर्मी लगियो लगभगमे आबि गेलै गर्मी, तऽ आब गर्मी लगै छै बहुत ज्यादा, आओर आब कण्ठो सुखाइए। तऽ आब जाइ छी हम फलाहारक व्यवस्था करै लए, किएकि हम नहि खायब तऽ कोनो बात नहि, मगर हम अपन जे भोलानाथके अगर नहि देलियै ने तऽ एखने हुनकर तीसरा नेत्र खुजि जेतनि। ताहि दुआरे, किएकि ओ व्रत नहि करै छथिन तऽ हुनका नहि होइ छनि सहल। तऽ ई सोमवारी शिवरात्रिके व्रत ओ करै छथिन, ताहि दुआरे ओ केलखिन हेँ। तऽ जाइ छियै हुनका लेल, पूछै छियै की बना। ओना हम साबुरदाना देने छियै फूलै लए, तऽ ऋषु ओहि कहैया नारियल पानी अनने छलखिन से कहैया। तऽ हम जाइ छी आब साबुरदानाके खीर बना देलै, कियाकि हम तऽ एखन फलाहार नहि करबै, हम एखन चाय आओर पानि पीबै, कियाकि हम रातिओमे अन्न नहि खेबै, हम फलाहारी करबै। तऽ ताहि दुआरेसँ हम फलाहार नहि एखन करबै। हुनका लेल जाइ छी बना दै लए। अंगूर संतरा छै घरमे, आओर केला अनार सेहो छै फलाहारमे। तऽ अहाँके सेहो देखायब हुनकर फलाहारमे ओ की सब कऽ रहल छथिन। तऽ मुँहमे से हाथ हटा के ना, हरदम मुंह में क्यों हाथ लिए रहती है? मम्मी ने बोला ना, हाथ जूठा नहीं करते हैं। तऽ ऋषुओके हम तैयार नहि केलियै तऽ ऋषुके हम जे छै तैयार करबै आब। ओहि दुआरे किएकि ऋषु बाबूके ओहि दुआरे नहि तैयार केने छलियै, किएकि हमरा पूजामे लेट होइ छलै, तऽ ताहि दुआरे से हम कहलियै पहिले हम खुद रेडी भऽ जाइ छी तहन ऋषुके रेडी कऽ देबनि। तऽ चलू ठीक छै, अहाँसभ ब्लॉगमे बनल। तऽ हम भऽ गेल छी तैयार। तऽ हम एखन रातिमे 8:30 बजे तैयार, किएकि अहाँसभ देख सकै छियै घड़ीमे ऊपर। हम अहाँ सबके बैक कैमरासँ देखबै छी। आओर ऋषुओ हमर रेडी छथि। तऽ हम देखबै छी अहाँके, रातिके 8:30 बाजि रहल छै, तऽ हम रेडी भऽ गेल छी। आओर रेडी हम ओहि दुआरे भेल छी तऽ सेहो अहाँ सबके हम बतबै छी। देख रहल छी अहाँ सब, रातिके 8:30 बाजि रहल छै। खिड़कियोसँ देख सकै छी अन्धेरा छै। तऽ एखन साँझके 8:30 बाजि रहल छै। देव से पूछै छी हम एखन तैयार किया भेलियै यौ? अखन साँझमे पूजा भऽ रहल छै, तऽ जेनाकि अहाँ सबके आवाजो सुनाई दैत हैत मंदिर लग, मंदिर जस्ट बगलेमे छै। तऽ हमर पतिदेव अहाँ सबके देखबै छथि कतऽ भऽ रहल छै पूजा। जेनाकि हम बालकनीमे छी, अहाँ सब देख रहल छै ओ मंदिरके प्रांगण जे छै, उएहमे लोक सब बैसल छथिन। आ ऋषुके देखियौ, तऽ जूम कऽ के देखबै छी। आब हमहूँ सब जायब पूजामे, तऽ पूजाके आवाज तऽ अहाँ सबके आबिए रहल हैत। एके टाइम व्रत करै छी, मतलब दिनमे रातिमे खाना खाइ छियै, आओर रंजना जे छै से दुनू टाइम करै छथिन। तऽ रंजना अपना लेल बना रहल छथि अहाँके फलाहार, तऽ मखान भूजि रहल छथि। आओर की खेबै ये? एकरे सोचै छियै, एकरा पीस के कनि खीर बना लै छियै, कियाकि हमर तऽ नेक्स्टो डे फेर व्रत रहतै ने। रंजनाके काल्हि बृहस्पति छनि, तऽ काल्हिो खुना व्रत छनि, आर काल्हि खुना सेहो छलनि, मतलब 3 दिन व्रत भऽ गेलै। त्रयोदशी, मगर काल्हि नमक खेने रहियै साँझमे। हँ, त्रयोदशीके दिनमे छलनि व्रत, रातिमे खेने छलखिन। फेर आइ दुनू टाइम व्रत भऽ जेतनि, आओर काल्हि खुना फेर दिनमे हेतनि, रातिमे फेर काल्हि बृहस्पति छै तऽ अनोन करथिन। तऽ रंजनाके बनि रहल छनि फलाहार, तऽ फलाहार कऽ लेता, कियाकि ओतऽ जेथिन तऽ कनि समय बेसी लगतै। कहलखिन, कहलियनि जे फलाहार कऽ लिअ ताहिके बाद जायब, कियाकि पूजा बहुत देर हेतै। महादेव के जे छै बियाह नीक से सम्पन्न भऽ गेलनि, आओर हमहूँ घर पर आबि गेल छी। आओर जेनाकि देख सकै छी अहाँके सब कपड़ो हम चेंज कऽ लेलहुँ। हैया साड़ी छै, हम निकालि कऽ राखि देलियै। चूड़ियो सब हम चेंज कऽ लेलहुँ हँ। आओर जे छै मेकअप नहि रिमूव केलहुँ हँ, तऽ आब मेकअप रिमूव कऽ लेब, कियाकि रातिमे मेकअप कऽ के नहि सुतबाक छै, कियाकि ओनाहिए केमिकल सब रहै छै मेकअपमे। तऽ हमर ऋषुओ बाबू दूध पी लेलथि है। आओर ऋषु, सोना नहीं है आपको? वीडियो तो बना लो। वीडियो, अच्छा वीडियो बना लू। तऽ आइ मन्दिर पर भण्डारा सेहो छलै, तऽ हमरा तऽ व्रते छियै, तऽ हम फलाहार करै छियै, तऽ ओ भण्डारा छलै तऽ खा लेलखिन। तऽ पूजा नीकसँ भऽ गेलै, बहुत नीकसँ रहलै, बहुत आनन्द आयल। आओर हमर फर्स्ट टाइम शिवरात्रि छलै ई जगहपर। बहुत नीक छै, बहुत नीकसँ होइ छै एतऽ, हर फेस्टिवल बहुत नीकसँ होइ छै। तऽ अगर अहाँ सबके ई वीडियो अगर नीक लगल, नीक लागल हुए, तऽ चैनलके सब्सक्राइब करबै, वीडियोके लाइक करबै, वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करबै। तऽ मिलब अहाँ सबसे एकटा आओर नेक्स्ट ब्लॉगमे, ताबत के लेल बाय बाय। बाय।